आय हटि कऽ रहथिन आ देखते देह में रगड़ा लै छथिन, हम छुआ जबन ससुर भेलखिन आब। देखियौ आखिरी रास्ता पेरा में छुआ छूत नहीं मानियौ। देखियौ, अखनी साइकिल पर सवार अहाँ छियै, हैंडल हम छियै पकड़ने। आय ये यहाँ पीछा से पकड़ लू ना, तऽ कनि ये। तऽ जाय। बाबूजी कहीं ढुलका देथिन। बुझियौ अल्लाह हम अब तऽ अब तऽ हमे चल कहलियै जे गाड़ी करेला तऽ गाड़ी नहि केलकै। आय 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 एक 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 पकड़ ना, ये गिर जबै हम ये। केहन बता अहाँ के भाई, केहन बता अहाँ के? आय है ठीक से रहू ना। बुझियौ तऽ जीजा यो अहाँ स्कॉर्पियो कर लेतियै ने, आज बताओ साइकिल पर केना हम बुलैत जाइ छियै। आ दीदी हमर साइकिल पर बैठ के जाय, अहाँ पैदल जाइ छियै, बताओ तऽ। स्कॉर्पियो जो कहलबै अहाँ के बाप देतै पाइ। आय देखियौ, पाइ देखियौ। बाप देतै अहाँ के। देखियौ बाप पे नहीं जाओ, बाप पे नहीं जाओ, कहि बाबू देलहुँ। सीना में के कंजूस है, मक्खी चूस है। हटा करा, हटा करा। लेकिन ई गलत बात है, यहाँ के बाबू के करे के चाहिए बोलो लो लो। ए बोलो लो लो नहीं होय, बोलोरो गाड़ी होय है, बोलोरो गाड़ी। हाँ, अरे उहे बोलेरो है, उहे स्कॉर्पियो है। अय्या अय्या आइसक्रीम करबै हम, आइसक्रीम करबै। है जीजा यो आइसक्रीम खरीद दिया ना हमरा। पैसा नहीं है का, चल चल घर। ए मारे रे, मारे आओ बाबू देखै छ तंग करे है, हारा लग जेतै स्क्रीन में। बाबूजी एगो खरीद खरीद दिया ना देथिन ना। आइसक्रीम हमरा। ओ बाबू खरीद तहन, हमरा पास एको गो रुपया नहीं, जते गोर लगाई पड़ले सबटा तऽ तू ही लऽ ले। ओ बाबू दियो हम हजमा के देलियै, पंडीजी के देलियै, सब पाइ खर्चा भऽ गेल हमरा। हमरा ओ, कोनो पाइ एके कम नहीं। रुपया पड़ल ये। छलै हमरा गोर लगाई में। ये हमर खाली भाई। 500 सब छलै। ओ अरे कर स्क्रीन ला कोने लगलै कन। ए देखियौ अहाँके भाई के देख लियौ। बाबूजी आइसक्रीम लाओ, आइसक्रीम लाओ। खरीद दान बाबू, केहन मक्खी चूस छ तू? बौआ घर पर है, हम मोन नहीं दाल भात तरकारी, चलू ना ओतऽ। हम नहीं दाल भात तरकारी खाब, हम आइसक्रीम खाब, आइसक्रीम। रे बाबू खरीदा दह ना। हमर सारे जब खिया दिए तऽ सार हमर है तऽ पैसा किया ने रह देला हमरा जेबी में? लो कनिया आयल है, तू खिया ही सार के, हमरा नहीं खिलावे के अथी दाय के बोले है। बाबूजी हमरा एकेटा भाई है, खिया देथिन ना। है। आ वो ना अहाँ के बुझलियै जे चीज बिकाय अबै छलै से चीज हमर माय बाप दुनू भाई बहिनी के खियाबै छलै। ओ ये दीदी ठीके कहै छी तू, आ देखी दीदा कते कंजूस आदमी है। तऽ यहाँ के ना जरूरी छलै आँय? कोन जरूरी है कनिया के सब? हम अपना दीदी संगे एलू। देखियौ देखियौ गधा सन के सार भलक जे चुसनिया मुंह में लैया, चुसनिया मुंह में ले। अहाँ तऽ थै छड़ा के बचपन है से पिए दियौ ना। अखनी बाल बोधे बनल है, बाल बोधे। केना कते सार खुश है कनिया बुझा के बाबूजी से केने आइसक्रीम केना दीदी खरीद तू खेबी आइसक्रीम का? हाँ रे भाई एगो लऽ ले हमरो ला, तू तऽ जन्मे कर हम बड़ जीव लाई छी। ले सार ले भाई रास्ता चूसे त- भाई रास्ता ले मत चू अथी है, चूसनी चूसे त हां आब आइसक्रीम चूसे चल, पैसा बाद में लऽ लिहा हो। चल हाय हाय चला ना बाबू, चला ना बाबू, साइकिल। बाप रे बाप। साइकिल पे होके सवार चला है दुल्हन यार, कमरिया में बुढ़बा ससुर। हाय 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 ये मार के तो बोझ रे। कमर में नहीं छा तू ससुर। कमर में तलवार होय कि ससुर होय? तू छा ना ससुर साइड में, हाँ। घर वाला रहे के चाहिए त ससुर ल के जाय छ। ओ से त पजरा में हमही छियै का। हाँ तऽ कैला अथी करै छथिन, चलथिन ना जल्दी। अब कते देर हो दूर है का बाबूजी? अरे अब कनिके दूर है, अभी जे है दू चार डेग मारबै बस पार भऽ जेबै हम, बुझलियै? चारि दिन बाबू। में जेबै। हाँ कहलिया की आइ गाड़ी वाला हटा ने जल्दी, रास्ता पर खड़ा कऽ दै छी गाड़ी के। आइ गांव घर के लोग सब देखै छ, दूसै है हंसै है, कोई मंगला के बहु साइकिल पर बिदागरी आइ, होके आइ, जाय है। आइ, केकरा अथी लगै है? मुड़ मुड़ देखै तकै छ छी। देख देख के हंसै है। मुहरिया दे दे, एलियो मुहरिया। आइसक्रीम तो खाओ। देखी छड़ा के सनकल के के आइए चिकन? तऽ आइए तऽ स्पोर्ट मर्डर भऽ जेतै, साइकिल चले गेलै ठोकर। केहन चिकन संगे लऽ छी हम अपना पुतहु के बिदागरी करा कऽ। आइ बोलोरा गाड़ी में कनी रुपया लगै है? मरिया त रुपया ल जाइया सहारा में। बड लेकिन अहाँ के बाबू कंजूस है, लोग की कहतै? आइ, आइ, बाप अहाँ रे। किया बाबू के डाँड़ धेने छै? बाबू के डाँड़ किया धेने छै? छोड़ छोड़ बुढ़वा के डाँड़, बुढ़वा के ए, डाँड़। गिर बुढ़वा जा के चाय लगतै, बहु ठीक तोर गिर जेतौ, दाँत टूटि जेतौ, तें दुआरे हमरा धेने है। छोड़ अपने बहू के पकड़। हमरा दीदी के नहीं डांट टूटे के चाहिए। रे तऽ हम कथी पकड़ियै? आँय तू ओकरा लोकनिया के गोदी में धला, कन्हा पर बैठा पीछे में बैठ जाइयौ। हमरा सार के प्यार दुखा गेलै। ए लोकनिया हमरा बैठा। देखी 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 रे रे गिरबै परे। जाउ साइकिल टूटि जेतै। हट, आ तो हम बैठ हट। वो किराया पर केकर कहाँ इएह साइकिल मांग के साइकिल पर हम दूध दूध लऽ कऽ जाइ छी के रोड डली। ओ बात तऽ करै है। एतो बैठ जा। है कन्हा पर बैठ जा, हम बाबू के कन्हा पर जा ना। बैठा बैठा। हां रे हमरा गिर केना जेबै रे पीछे छौड़ा। बैठतै रे? बैठो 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 दहना। बता दी ना। हां कन्हा पर बैठो। बाप। आइया। बैठो चल जाओ चल जाओ। हाँ हाँ बाप रे बाप, पा दिया है गे दिया चमरिया है गे दिया। हाय देखै छियै ने वजन कते भऽ गेलै यहाँ। उठा उठा गाड़ी लोड लेतै तब ना। टिक चू टिक चू टिक चू। लोग जे चले ना के बाबू के साइलेंसर में से धुआं फेंक रहल है। बाप रे देखिए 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 वरिया का वरिया का अरे आ पता चले है भार भारी लगे है त हां बुझा कहलियो ना के गाड़ी क लेला त गाड़ी उर्र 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 तब जाके छोड़ दे। आ ते नहीं हम चल चोर डांस चल छूट जाए। घोड़ा चल चल रे चल छोरा स्थिर से चल ना बुढ़ बिरदा है यानी कि नहीं पड़ जाते वही बोलो तो। गाड़ी क लेती है दीदी। हां तोर ससुर मजबूत छौ गे। बाप रे ये पता चले बाबू कहा केहन मन करई है। मन तो अपना ये हमरो कन्हा पर बैठे के मन करैया। कहा के कन्हा पर बैठे के मन करे? हां बाबू आई कहले कि हमर कन्या तोरा कन्हा पर बैठता। हट कन्या क्या बैठे रे? हमरो मन करे कन्हा पर बैठे। हां बैठ बैठ दीदी पे अरे बैठ। अरे बउआ घोड़ा लेखा लगैत होतो ना जाते हां कन्हा पर बैठे। लागे हो कि घोड़ा शौक की लागल त जाओ। हां आओ जा जा बउआ हां अब साइकिल पर बैठ जाओ। हाय एई पर बैठ। हां के बहिना बैठते कन्हा पर बुझियो बोलरा खोले त कते नीक रहते का बेरा बेरी उठाबे पड़े है कखनो पुतौ के कखनो पुतौ के भाई के। बाबूजी केना ए राम छी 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 ओ केना करै छथि बाबू तू केहन भ गेला हो? गाड़ी पर बैठे से पहले हॉर्न दबै छथि। आ ये गाड़ी स्टार्ट होय त सलेंसर में धुआं फेकै कि नै फेकै है? से त फेकै है फेकै तब फेकियै नै बुझा। आ पादै छियै ने यो ओते नै ना उठा पबै है का। कनिया ओरिया के बैठो ओरिया के बैठो। हां बाप रे बाप रे चल चलो चलो चलो। घोड़ी पे होके सवार चला है दुल्हन यार कमरिया में बंध तलवार लगता है घोड़ा कि बुढ़वा है घोड़ा कि बुढ़वा पर है दुल्हन सवार। ये बड़ नीक लगैया हमरा। हमरो बड़ नीक लगैया भरि पाट के धेने रहू धेने रहू। चल जब मारे तो गिरै छी हम। दीदी हां बउआ गिरिया ने नहीं गिरबो रे ससुर हो मजबूत बउआ। पहले लागल लागल। देखिए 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 तैं दुआरे कहले दू बेर हॉर्न बदल के तीन बेर बदल के हम बुझि गेले कि बुढ़वा के झाड़ा लगते। हां आब चला घरे पर हगिया। नहीं नहीं बाबूजी हां आई में हगू आई में हगू। आई में किया हगबै यो? आई आई में 1.5 किलो आँटतै हम 1.5 किलो हगै छियै। बाप रे बाप 1.5 किलो बाप बाप दलिदर आरी पैसा लागी बाबूजी खाइ छथिन कै किलो? आ खाइ छियै 2-2.5 किलो खाइ तब खा जाइ छै। एते एते खाइ तब ने एते एते हगबो करे है। ओकरा पिसा उसा के जे 1.5 किलो बचे है 1.5 किलो सुबह 1.5 किलो साँझ 3 किलो हगै छै भरि दिन। बाथरूम में जे हगत त बाथरूम के जाम कर दै छै। के माई के माई आ नहीं जाय त बाबूजी एक समय में रासत हेतै ना। चल सुरवीर खानदान के छियै सुरवीर खानदान के। ओ अरे लेट भ रहल है जल्दी चल न वापस। मां इंतजार कर देतै घर पर परछन के तैयारी करे ले। हां हम कहां बैठिए तब? आब हमरा माथा पर बैठ जाओ। अरे की देर पैदलो चलू ना पैदलो चलू। कितना दूर है अब हमरा गोदी उठा ले। बस अगला गाछी के बाद अपने सब टोला शुरू भ जतै गांव शुरू भ जतै। हम साइकिल पर बैठिए त? हां हां चलू कहीं देर पैदले। सब चीज देलिए धानो देलिए दूब देवे के लिए धान देवे के लिए फूल देवे के लिए लोढ़ी देवे के लिए दालि घटना रही देवे के लिए जल भाइये गेलै पले तऽ आब कहाँ कोनो चीज कमी रहलै। ई समझी हमरा कहलकै हम बिदागरी कए देने छी हम ओरिया कऽ बैठल छी आ समझी एखन धरि नहि फोन करैया नहि किछो। भोरे कहलकै हम बाहर भए गेल छी घरसँ बिदागरी कए देने छी। पेड़ामे कतऽ लचकल छै सबटा आ ओरिया पोरिया कऽ हम बैठल छी एकरे आरके इंतजारमे छी। हमरा मोबाइलो बिगड़ि गेल छै जे फोनो करतै समझी कतऽ छियै। जा कहलकै जे हम बहरा गेलहुँ कि हम ओरिया कऽ बैठल छियै एतऽ टुक टुक करा ताकै छियै कोना सही हेतै कहै छै ने परिस अरिस लेबै ने तऽ हमरो छुट्टी हटि जाय। देखिए कते दूरा छै ई सब कोइ फोनो नहि करै छै पेड़ासँ। की भेलै क्या ने गेलियै आरो तोरीके कोनो नहि देखै छियै आबैत। हमरा तऽ जी छटपट करैया हम पढ़बै कखनी हमे टाइम भए गेल छै पढ़ैके। जाइ छियै तऽ एकटा गीतो गाबै हम आबैत हेतै पेड़ामे हेतै कतहु चाये पिअ लगल हेतै कतहु पानिए खाए लगल हेतै रस्तामे। बरियातिए छै तऽ बाते आओ आओ कनिया आबि गेलियै आबि गेलियै। हाँ उतरो उतरो बैठते ना बाबूजी तब ना उतरबै। कुदबै हमरा। रे मंगला उतर दीदी। हां मैं गाड़ी घोड़ा नहीं रहो ये बाप का घर की कनिया केहन कंजूस मक्खी चूसल से नहीं जान छी हैं भर एता साइकिल से लोन ठलवाबते एकदम भर पड़ा के धना देखियो अथी भेल त पीठी पर लाद के लको। एना सुना तो हाँ। रास्ता में जो लोग देखना हेतै की कहना हेतै पुतोह के कन्हा पर रे की कहै बजल खसा लोग रे की गाड़ी कहतै? नहीं क्या भेलौ रे अपने हम कष्ट करलो लेकिन पुतहु के कष्ट नहीं कोई देलिए हम। पुतोह के जे घर की के लए के एलौ तोरा एकटा गाड़ी क्या ले त रिजर्व ओहि में कम से कम जे है एक 5,000 नंबर के रुपया कंजूसी लगतै। छै ई बाजार खसुआ ई नाक हमरा कटबैया हमरा बुझे 5,000 लगतै रुपया हमरा भाड़ा तऽ के दितै? आँय? घरे न लगते बाजार खसुआ लोग देखना तो की कहना हेतै तोर बाबू देतो पैसा तोर तोर बाबू देतो। बाबू के ना नहीं दे बोले तांडा तू दुनु बुढ़ा बुढ़िया लड़ ले एता परछन क के लड़का लड़की के घर कर देते त लड़ाई झगड़ा करे शुरू कर तोरो ने फुरलो एकटा गाड़ी रिजर्व करे सब हमर गोर लगाई रुपया निकाल के हमरा पास में एक त नंबर के कंजूसी जतऽ जाइए सब खर्चा भऽ गेलै पैसा एको गो पाइ कौड़ी नहि हमरा पास। पुतोह के एलै घर की पका लाद न एलै हमरा देखबै लागल एगो लोग देखना हेतै की कहना हेतै एकरा उपाय नहि रहै एकटा गाड़ी के करे के। ओ जल्दी पैसा करू ना बात खत्म करू ना। ला परछ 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 जल्दी ला। हम ओरिये ना छै सब चीज पेड़ा ताकै छी बुझी काय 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 केने है का आय ये 2 रुपया केना बचै है आय कोनो चीज में छाटबै तब ने 2 रुपया बचतै। अब कनिया के जे है नीक नीक खा के होतै तो हट के रहना बहु हमर है तोर पुतोह कैला सटला जाइ छै घर की के लाद न एलै तऽ आब एलै लबर लबर करे। अरे हमरा कन्हा पर चढ़े तक ई नहि छुए तोर बौ आय अखनी छुआ जेतौ। तखनी तू घोड़ा बनल तू छल कथी ला बैठली है बा आय आय हे देखी हे देखी पहिले छोड़ा के ताल मार देखी देखी के दीदी आज ई तो हमरा पैसा लोकनिया छी तो किया हमार दीदी जीजा बैठले त हमहू बैठबे तो नहीं हे बाबा ई कथी ला बैठ रहल केहन रहो जनमना आने बैठबै आने बैठबै जनमना केहन रहो आने सिखेल को नहीं my बाप भौजा तो हां सिखेल के my बाप बियाह भेल अहाँके बहिन के हमरा बेटा संगे बुझलियै ओकरा पैर छन जल्दी होतै परछ ना माय गई धर धर जल्दी कर जल्दी करो। लायलियो हाला डाला नेसिले लौ दीप हे परिछैल चालनी सासु या पानी हे जात व्यापारी छिहा सासु ओठबे आशीष हे जात में परछिहा सासु ओतने आशीष हे जिया हे दुल्हा दुल्ही लाखों बरिस हे जिया हे दुल्हा दुल्ही लाखों बरिस हे। बढ़िया का परहेज दियौ। चललनि सासु सोहागिन परछेला चललना सासु सोहागिन परिछलियो हे ललना धीरे धीरे पारिछ दियौ हे ललना धीरे धीरे पारिछ दियौ हे ललना धीरे धीरे। अरे परछेला चललना सासु सोहागिन। ए हमरा दीदी के नहीं मारबै छै। हाय के हमरा देखे जीजा दीदी के मारते रोई लाके मारतै नहि परछ लेना के बहिन के हमरा दीदी कपारे फोड़ देते ना में तोरे कपार फोड़ि देबो। कपार नहीं फोड़ते कपार नहीं परिछ रहलै हन छै छलियै शुभ शुभ का हमरा दीदी के कपार फोड़ै। हां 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 ए देखना नहि रहै गाम में बियाह नहि होइ छल। अरे बनहुल का नहीं बुझे कुछो बच्चा है नहीं बुझे। माई हे एहन सुंदर दूल्हा इनके लोढ़ी से लोढ़ियो आई है एहन सुंदर दूल्हा हिनके लोढ़ी से लोढ़िया माई गे हुनकर माई याल रलाजी या के लाजो नहीं। देख हमरा my के गारि दै छै। थारी दिया थाके थाके गीत गाबै है। लोटा चौकन फूटा गे थारी दल को थाके थाके लोटा छौकन फूटा गे ए कनिया याले याचे याचे लोकना घर मुता गे। देखे देखे गोर मित्रा हमरा कहै छै, गोर याचे आछे आछे लोकना घर मुतागे। हम घर मुतना छियै। कथी कथी खूब छियै? नीक रह, जुग जुग जीविह, सोहागवती रह। गोर लगै छै। जा। हमरो गोर लागू। सोहागवती भव, तोरा किया सोहागवती गोर भव। लगबो हम? हमरा गोर नहि है लागू। जा, हम छै तऽ हमरा ने तू गोर छोट लगबी, छियै हम तोरा अहाँ। गोर लगबो। माय, हँ। गोसाई के बाहरे से गोर लागि लै छियौ। आ भीतरिये जाके लगबी तऽ की हेतौ? नहि, एते से गोर लागि। ले लागि ले, पैर आर धोल नहि छौ। जा, भगवती के गोर लाग के कोबर घर जा, जा भगवती के गोर अरे लाग। बाबू, आँय। जाइ छै हम दुनू प्राणी आराम करे ले। ई लोकनिया के तो अपना पजरे में रखिया, हाँ, जा, जा। डिस्टर्ब नहीं तू करे। अपना लगा सुता ले एकरा भए के। चंगरी संतु, चंगरी संतु, ई सब हे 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 हे। ए, भए के तऽ पछुआ ना जाइ छै। अहाँ उधर कतऽ जाइ छियै? हम दीदी लगन रहबे। अहाँ एतऽ पर रहबै हमरा संगे। हमर दीदी अकेले आओ तो हम नहीं रहे, हमरो दीदी लगन जाब। यौ, अहाँ के दीदी अब श्याम लंग रहतै, बुझलियै? ना, हमर दीदी हम हमरा बिना नहीं रहते। जा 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 जा। हम ओकरा बिना नहीं रहबे। हे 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 हे। जा दीदी। मार के। हाँ बाबू। आइ। अरे एकरा ल जाना, हमरा सोहाग रात है, एकरा सुताबना तो अपना तो बाबा। हमरा डिस्टर्ब कर रहल अब है। अहाँ हमरा संगे सुतबै। ई हमर दीदी के सुहाग रात करे तो हमरा केना कहते? एकरा लए के बोलू चलि जा चौक पर, एकरा बिस्कुट और अलीपापड़ कीन दिअ। अरे ना। यहाँ पर सुता ले तू, जो घर में सुत रहा बाबू, अतऽ तो सुत। सुतेबै हम, अतऽ सुतेबै। अपने लग हम दीदी लगन रहबे, हम दीदी लगन। खाइला दीदी के आइ से भाई बहिन के रिश्ता खत्म करू, बुझली? हमर बहिन जब किया रिश्ता तोरो? तोरा माय के शौट नहि रहो जे ई कथी बाबू। पिन्हा देलकौ। आइ हाँ, अच्छा अच्छा, बिछाना अच्छा अच्छा बिछाइए, बुझियो। बसा हे हे हे, देखी हे देखी, हे दौड़ा ना, दौड़ा ना, ई देखी केना केना करै। ई बुढ़िया ते ना हम दीदी लगन जाओ। आइ बौआ, सोहाग रात के दिन अहाँ के आने छै। तोरा फराक पिन्हा देलकौ, उपया नहि रहो माय के, लोकना जाइ छै बहिन के शौट पिन्हा देतियै। ये हमर मम्मी कहलकै पीन के जो बौआ बढ़िया से कपड़ा। दीदी के बियाह भेलो तऽ आब दीदी साड़ी पिन्हलको, दीदी के तू पिन्ह। हम अपना दीदी के अथी पीने छियै। सुत सुत बेटा, सुत, चटनी बना। आइ इधर, इधर आ, इधर आ। ई एकरा रह, ई घर ढुकि जेतै। दिमाग नहीं है, दिमाग नहीं है। आइ। दीदी गे। ए ए। ए दीदी। यौ बौआ, सोहाग रात नहि मनेतै तऽ भगना कतऽ से होत? आइ। नाम दीदी लगन जाब हटुआ। भगना होय के टाइम दियौ, भगना होय के टाइम दियौ। हमरा संगे सुतू अहाँ, आउ आउ आउ। हमर दीदी के मारत पीट हमरा। अथियो आ हम कुत्ता के बच्चा छियै तेना कि बकरी के बच्चा छै, हर हर कहै छियै। हम दीदी लगन जा। ओ फेन धिया पुता नहि होतै अहाँके दीदी के। आइ एना जिद करबै तऽ आउ ने हमरा सुतू। हमर मम्मी बाबू करके दीदी के छोड़ के कतौ न जाइए। काना तो दीदी के अंगना से कतो न टोल और पर धिया बच्चा छै, हरा जेबी। हे बुढ़िया गे, तू जाके सुत ना। ले, हम कहै छै एकरा रखने रह अपना। अब दीदी लगन जा, दीदी लगन जा। एक नंबर के घिनौना आदमी है। एकरा डोरी में बांध के रख। दागे। बुझियो, डिस्टर्ब कर देते। हाय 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 हाय, कहाँ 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 चली? हाय, सुत जा। हमर बहिन घरे जाइ छी। हाँ, सुत। हाँ। बहिनी के एना किया करै छियै? आइ हमर सोहाग रात है कन। बाप रे, दीदी बका तो दीदी, दीदी। अरे तोरी मेरे, हाय हाय, ई सार के, हाय सार में, हे बाहरा में करै छै सुतेला त यहाँ पर के करकाबे? अब दीदी बिना नहीं रहब एको पल। ओ बाबू। रे की भेलै रे? हां बाबू। आय आई कनिया के साथ में देखा लोकनियो चले बीच में। अरे तोरी बहिन बुझक कनिया के साथ में लोग कनिया केना घुस गेलै। आय सरवा के बन के रखने रहे डोर में। आय कहाँ आय रे कहाँ? देखा देखा हिया देखै छ देखै छ। सरवा कही के हिया ओना को केकरा रखेला पजरा में सुतबेला एना में तोरा बहिन के पास केना बताउ रे? आय अब दीदी लगा अब दीदी बिना दे बाबू एकरा रस्सा लगा के रखा रे त खुटरी में बांध दाने त करी लगा ला। देखा देखा भेज दीदा गोल आए जब दीदी लगा कैला डिस्टर्ब कर कैला एकरा भेज देल कैसे न जाने बाबू। आय रे रे ई कोन जोड़ी छले कनिया के साथ लोग कनिया भेजे के हैं? आ भेजबो कल के त कनी नीक समझदार के भेजे के। अच्छा बैठ। अहाँ के पार्लेजी खरीद देब, हम लेमन नहीं ला। जूस खरीद देब। हम परले जी नहीं लाब हम दीदी लग रहब। बुझियौ आय भाग खराब है कि दिमाग अहाँ के खराब है? आय हाँ, छोड़ो, छोड़ो। दीदी रे दीदी अहाँ के अब स्या के भेलै, अब स्या लग रहतै ओ। ना दीदी हमर छै। अहाँ के रिश्ता खत्म हो गेला। हाँ। अब अहाँ के बुढ़बा से रिश्ता रहत। आ तू आ तू आ आ, आ, कुत्ता के बच्चा छियै हम ना कुत्तु कुत कर रहल है। बुझ भुला रहल छी अहाँ के, भुला रहल छी का। आ। अरे ना किया हाथ हटाबै छी। आइ अपना सबके सोहाग रात छै ने। तोरी बहिनी के केहन जीजा छै माँ। बाप के आलुआ एहिमे दीदी के। अरे एना कचमच किया करै छी अहाँ? आइ कचमच किया करै छी? अरे तोरी बहिनी अरे सामने। बाप रे फेर घुसिया गेलै फेर घुसिया गेलै फेर घुसिया गेलै। हौ बाबू बाप रे बाप हम नहीं हौ बाबू जायब। छौ, अरे की भेलो रे? कुत्ता घुस गेलो घर में। ओ बाबू कुत्ता घुसतै त चलतै, साला कुत्ता के बच्चा घुस गेला। हाय धा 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 हे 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 आ दही के झाँप दे, दही के झाँप चाट लेतौ। अरे तोरी बहिन कुत्ता के बच्चा केना घुस गेलै घर में? कनिया चलेला कनिया के साथे लोकनिया जे आयल है से। आय लोकनिया घुस गेलै घर में। अरे तोरी बहिन लोकनिया फेर घुस गेलै। बोल दियौ बोल की दियौ। भेलै कथी के हल्ला छियै? बिलाइ ढुकलै घर में दूध चलौ घरे। बिलाइ नहीं ढुकल है, उ सरवा लोकनिया जे आयल है से घड़ी घड़ी जाके घुस घुस जाए घर हम में। कहलियै दूध राखि देने रहियै कनी भोरे मेजमान सबके चाय दिअ पड़तै कनिया सबके। अब बिलाइ ने सटा पी जाए। बिलाइ नहीं, उ बिलाइ के बच्चा है, उ लोकनिया जाके घुस जाए ओहि दुआरे कहि रहलै हँ। छोड़ा फेरो चलि गेलै। फेर घुस गेलै। एकरा निकाल के बाजार खसा के पठा देबै सिटी लाइन पकड़ा के। देखा देखै छ देखै छ। हे देखी हे देखी देखी परेशान कर छड़वा के कथी रे कथी रे तू? हाँ? चैन से हमरा सुते नै दे, जखने फोप काट लागे छै नींद लगे लागे है के बीच में जाके घुसिया जाए। तोरा खानदान में से जमा रहे रख लेलियै। केहन वंश केहन खानदान के जन्म लेल कैसे काजर के दे छै कोई नजर न लगब। बुझक हाँ हमार मम्मी घर के बुआ लोकनिया जाजी दोने ओने नहीं बोके यार काजल लगा दे तू कोई नजर लगा दो तू। गाड़ी में ले जाती उतर चल जा दीदी लग। अरे मंगला बहिन के हाल है जब पता चल के हमर भाई एहन तरह के बदमाशी करतै त किया लऽ लोकनिया के? आँय? हमरा तो कुछ समझ में नहीं आवे हम की करू नहीं करू बाबू। नींद नहीं हमरा भ रहल है। आब कुछो नहीं होतै, आब एकरा हम जे ले ले जाके बाप के दऽ अबै छियै सबसे बढ़िया रह। हाँ। जा तोरा दऽ या बुझल नहीं त ई रहतौ त बेर बेर डिस्टर्ब लोकनिया ल कपड़ो लाबने रहियै ने कपड़ा दए दै छियै सिटी लाइन पकड़ा दै छियै। हां चल बेटा बुढ़वा जो सुत गेल देखी देखिए देखिए बुढ़वा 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 गाड़ी पर भी तू सुगा जकाँ मुँह जकाँ बाबै छै देखियै ने। आदमी के भैंसी नहीं तो मुँह है। हमरा ताना ला, हमरा ताना ला, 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 ला। हम नहीं जा, हम नहीं जा दीदी लगा जा। जा जा। हम नहीं जा, हम नहीं जा दीदी लगा जा, हम नहीं जा। बाबू एक आदमी ना आदमी ना ला जा। हम घर बंद कर। हम नहीं जा दीदी अब लगा तो डिस्टर्ब कला ना हमरा। हमरा खिले दे दे जा। दीदी हम फुटब ने अरैत क आइ जे हमरा वंशदारी बहुत यहाँ। ए हे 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 मार बुझा हमरा बहुत हमरा बहुत तू मारबी। निकल चल निकल चल ले। अरे एना कपड़ो देना छो छोड़ लो ले कपड़ा में जा चल चल तू अपना घर। बाबा तोहर दे चल चल लगा जा बस चुसला। वही में छो वही में ओ यार सुना दीदी का दीदी दीदी जतो हम दीदी जी का लाभ मिला के जा। हम अपना दीदी जी का लाभ मिला के पुछलिया जा। हार ये तो तब दीदी का जा समझा दीदी के वापस कर दे। दीदी के आ बुढ़िया तू का दादा छी डिरिया जाइ छी मुँह के बंद करे जब कि नहीं घिने भी जाओ आना जाओ। हम घर दुआर खुले छी। हां कुत्ता घुस जाते जाओ। एकरा सिटी पकड़ा दे चल ले एकरा। हां टेम्पू धार छै। बाप रे बाप हैं हरो हरानी क देलक हरो हरानी। दर्शक बंधु देखलियै आँय ई लोकनिया के चालि बाबा ठीक है बुझौ त बहिन के बियाह शादी भेलै बेचारी कोहबर घर में गेलै सैं संगे हाँ ही ही करतै वंश के बारे में विचार करतै आ कि बीच में डिस्टर्ब कर दे लोकनिया एहन कहीं भेलै हन एक नंबर के आसान जात ई लोकनिया ही का एना में तऽ वंशो नहि अगाड़ी बढ़तै जे बीच में डिस्टर्ब करतै ई जखनी से ई गेलै हन तखनी से बुझियौ बकरी नहीं तऽ हे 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 करते रहि गेलियै आ तैयो ई बात नहि मानलकै 3 बेर घुसि गेलै घरमे बुझियौ तऽ एनामे कुछो होतै अहीं सब कहू तऽ।